दादा कते घर दूर घर है कन हो? ए पूछ लै छियै ने हैया एकरा से। पूछ। ए बौआ, ए लक्ष्मण के घर कौन है? आगे है बगले में। ओकरे बेटा भेले हन। हाँ हाँ, ओकरे बेटा बने हन। कहिया भेले हन? अभी 4-5 दिन भेले सर। 4-5 दिन। तो ई दुकान के करे बौआ? ई त्रिदेव इंटरप्राइजेज है। ई त्रिदेव इंटरप्राइजेज। हाँ, लक्ष्मी यादव और मोहन यादव के है। अच्छा, लक्ष्मी यादव मोहन यादव। हाँ, त्रिदेव तो इंटरप्राइजेज। बौआ हम ओने से मांग के आबै छियै। हाँ, हाँ, आबू, हम आबू। कमरिया छियै तो तू कुछ दे हाँ, दियो। दबे दबे दबे। हाँ। केनी कहले ओनी है घर? हाँ, बगले में है। चला बाबा, चला। 2 3 गो घर के बाद है। गोहा पोती कता नुकायल है से नहीं जान। धोचिया बेटा के जलमा लेने है, कोन साइन कोना धेने है। कथी नाम ओकर घर वाला के बाबा हो? ए लक्ष्मण, लक्ष्मण। ई बोहा पोता लक्ष्मण माँ किधर गेलै से नहीं जान। ए लक्ष्मण माँ रे बेटा कहाँ जन्मा जन्मा ले रे। ए कौन घर हो रे? ये लक्ष्मण के घर के नहीं तो दाई देखी भ गई ए जान बउआ, अच्छे ते ना। ए एने आ, एने आ। एने आ। ए लक्ष्मण के घर कौन है? कोने है? वाला। देखो। कई जाके जेबे बउआ? चल आनी है दोनों ई जाए कूदे पड़ते के। हो। आबा ना। चलते बउआ। चला चला आई हो दादा। और डफली का तो छोड़ देला बजबे वाला। गे सौतीन हमार गे गाड़ी पर से उतरली तो डपली लेली। बे देखी हम भूल गेले तो तू तो भूले गेल हा। आय तोरा तो कम से कम ध्यान रहे के चाही। आ बिना डफली के देबे रुपया देते कि नहीं देते के देखे गेले है? ए तो तोरा हम जे गोदी में राख देलियो रहे तो तोरा ध्यान रहे के न चाही। तोरा तो नहीं तो छोरी मम्मी पर ध्यान रहे है, काम पर तो ध्यान नहीं रहे। बूढ़ भ गेले नाक लगा। चला देखे छ कता है कन। तोरा से कमे छोरी मौगी पर ध्यान रहे हमरा। कहाँ गेला गे? गे ओता वाली। ए मखचोदनी के नानी। ए गाड़ी देबै। ए एने आबा, एने आबा। ए तोरे पोता भेलै। आ ए से राते तो छठियारे भेलै, आज तो जल्दी अहाँ सब चलि एलियै। तऽ राते छठियार भेलै तऽ हम सब नहि एबै की? आँय छठियार कऽ लेली, पूरा गाँव के खिया देली, हमरा सबके नहि हक है खाय के। हम यार एना ही रहबै। जल्दी दे दे नकमुन्नी दे दे हमरा। पहिले नकमुन्निये दऽ दी अहाँके। ए बुढ़बा पहिले निकालतै पोता के, हाँ। ओकरा नचेबै, काजर बीजर आ, करबै। नाच करबै, गीत उत गेबै। उ हम गीत तऽ तुरते गा लेबै हम। नकमुन्नी की हम तऽ अहाँके बहुते चीज देब। तऽ ला ना, बिछा ना, चटाई बिछा ना। हम बैठि के बजेबै। हमरा सबके हाँ, ठाढ़ जाजिम केने यार छै। बिछा तनी। आउ, आउ, बैठू, बैसू, बैसू, आउ, बैसू। पैसा होता तऽ। बैसू, बैसू। ए बैठ। बजे नहि आबै छै कनिया के। कनिया। बैठ, ए डपली छोड़ कोन देले। कोना में सौती नुकायल छला से नहि जान। आउ ना, पमरिया। ए बबुआ। ठीक छी ने तू आज? हैं? ए बुढ़ा। हाँ, उधर कथी ध्यान दे छै देखा ये लस्सा दुलरी। ये संदुलरी है, संचिनी एकेटा है। पुतहु छै हमरा। जे आइ पर काई ना बैसल आइ पर, मित्र बैस भऽ गेलै, गेल, बैस। ना कुछो करबौ। अच्छा बैस गेलै, की होतै? अहाँ नाचबै नै? कनी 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 बाबा, ए नाच के देखा दे। एगो सोहर गा तो सोहर। सोहर गा ना, डफली तो तू भूल गेला बुढ़बा बाबा, झुनझुने से काम चलावे हाँ, पर। झुनझुने से काम चला ले। हाँ। एगो थरिया दे दे ना, नाच ना। नचबै ना पहले बजेबा कथी से पहले कह ना। ए बजेबै कथी, हम थपड़िए बजा लेबै। नहीं ये ई सब पमरिया नहीं छै, ढोल त ढोल उल ल के अबै छै उ सब हाँ। डफली टेम्पू पर भूल गेलियै ये। अरे भूल गेलियै का तोरे सब के ये चक्कर में कोन कोना में घुसल छला, कहाँ कहाँ हम खोजलियै। तऽ खोजलियै तऽ अपनो चीज आदमी भूल जेतै ढोल बाजा। तोरा चक्कर में हमर 1000 के लॉस लग गेल। का हमरे चक्कर में लॉस लग गेल। ढोलक हमारे छूट गेल टेम्पू में। बौआ कने नहि ने है? नहीं बौआ नहीं कने। एगो थरिया दे ने हम बजा देब। थरिया दे, थरिया दे, निछावरा रखे ता। निछार के कहियो बजैयो, निछार बाद में। तू यहाँ बैठ ना थरिया। बीच में, नीचा में बैसल छ बोरा पर। ऐसे भ जायत। दियो हमरा दादा बुढ़वा के। हाँ, दादा। गैया। हाँ। चलिए। जुग जुगा जिया तू लाला नामा भावा नामा के भाग जागे पुराना लाल होइने फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो ललना लाल होइने फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। एकर बाबू यहाँ नहीं है? ना, बाहर रहै छथिन। कतऽ गेलै छोरा के बाबू? बाहर परदेश। देखियौ आजू के दिन तोरे बाबूजी रहिते जे घर बाबू ललना बनी जैते स्वर्ग के जैसन घर संसार बाबू। आ भ भऽ गेलै, जल्दी निछावला। आ ये ए, तऽ ई भऽ के गेलै। छथि? ई हमर भेलै दादा। ला, पहिले हम ही ने आबैत रहियै। ओ, आ पोता भए पहिले गेलै हमर दादे जवान। नचत अहाँ रह। अहाँ अबै छलियै ने? हाँ, हाँ, अहाँ हाँ। तऽ चिन्हाओ नहि अबै छियै, ओ गाल ताल सब कचैत आब बूढ़ भए गेलियै ने, आब बूढ़ बूढ़ के आबैत शरीर भऽ रहै। गेलै, हड्डी आर एकर काम नहि कऽ रहल है, तब दादा के वजह से हम नाचि रहल छी पोता। नाच रहा नीक नीक गीत। ला ना निछावर, ला ना निकालना। कहियो ने एकटा आरो ला दै छी। जल्दी ला के दियौ ने। एकटा निछावर दिए जल्दी, पोता भेलो हम की बुझली? सोना ला, चांदी ला, पायल ला, सब कुछ दे। कान के झुमका जे हो से ला, सब निकाल यहाँ। खाली अहाँ नाच करियो, बढ़िया बढ़िया गीत। पुतहु वाला हार दे दे हमरा। हम दे देम पुतहु वाला हार। हमर बेटा नहि पुछतै की पुतहु वाला हार दऽ दै बेटा के छी? नहि मालूम छै? नहि छै मालूम, केना हैं? दऽ देम बेटा के पुतहु वाला हार? ई नहि पहिनतै, एकरा नहि शौक है कि हमर वाला तऽ लऽ ले। बेटा के बेटा मछलिया भेलै। नहीं बन, जल्दी लकिया। दादी वाला दै छी से अपन वाला दै हाँ छी। जल्दी लाओ। आबै छी निछाउर लऽ। निछावर यार। दादा। जल्दी ला के आबो। हाँ। सोहर गा ना, सोहर। सोहर? हाँ। अच्छा तू ही गा, हमरा तऽ सब भूलि गेलियो, अवस्था कमजोर भलो। एगो बझनिया वाला गैया। हाँ गा। ठीक है, बझनिया वाला शुरू करै छी। हाँ। तऽ देखी, एगो घर में रहे साउस, एगो रहे पुतहु। हाँ। 10 साल बियाह के भऽ जाए, लेकिन एको गो बेटा नहीं होए, संतान होए। नहीं होए ओकरा घर में। ओकरा पूरा गांव टोला मोहल्ला के लोग सब बझनिया कहैत कहैत, बुझियो जहाँ जाए तहाँ बझनिया बझनिया कहैत रहे है। लोग भोरे उठे, ओकर मुंह नहीं देखे एको, एकर बझनिया के मुंह नहीं देखे, अंजन नहीं होतो। हाँ, अंजल नहीं हेतौ। आँय? हाँ। आ ऊ बझनिया के हम खिस्सा ला कहि रहल देली। छी। रख, सुखले सुखले लबी के में पाइया देली। अखन नहि दै छी हम, धरै रख ना छियै। नीचा में रख ना एकरा। हमें रुपैया दै। 11,000 रुपैआ पहिले रुपैआ। नाच करियौ ने। बुझली? हाँ। तऽ भागे वाला के किस्मते वाला के बेटा हो, सबके ना बेटा हो, बुझली? जे बजनिया से पूछी, जकरा बेटा नहीं है आ बेटी नहीं, संतान नहीं, बुझली? तऽ तोरे ऐसा सास रहे, एकरे ऐसा पुतहु रहे। बजनिया के देखी झोटा पकड़ के ओकरा घर से निकाल देलकै। कनते कनते बजनिया रास्ता में निकलले। दादा, ढोलक तू बजाबा। हाँ। अरे कुछ अधूरा गेलै बजनिया। ठीक से बजाबा ना हो। ये आप केना बजाइए? बढ़िया से धुन में बजाओ। अच्छा। धुन हाँ में। चल। अरे कुछ अधूरा गेलै बजनिया, पीपर गाछा मिललै। कुछ पूरा गेलै बजनिया, पीपर गाछा मिललै। अगे मोही पीपर गाछा बजनिया करे लागल रमुआ। अरे वही पीपर गाछ बजनिया तोरे लागल रामुआ। अगे पीपर में से बोलिया जे बोले बोलेली तू बोलिया। अरे पीपर में से बोलिया जे बोले बोलेली तू बोलिया। अगे यहाँ बासे चल जो बजनिया, पीपर सूखी जाई तै। यहाँ से चलो बजनिया, पीपर सूखी जाई तै। ऐसा ताकी जाता बजनिया चला लै नहीं हारावा। ऐ काना तो चलै बजनिया चला लै नहीं हरावा। अगे कुछ दूरा गेलै बजनिया, लागलै पियासबा। अरे कुछ दूर चलै बजनिया, लागल पियासिया। अरे कुछ दूरा गेलै बजनिया, पोखर मिली गइलै। ए कुछ दूना चलै बजनिया, पीपर मिली गे। ए बुढ़ा, पोखर, पीपर नहि। पोखर। तू बूढ़ भेल अच्छा, तऽ भसियाल हाँ। जाइ छ हाँ की? तू ठीक से गाई आँय? ना, आवाज हमर गड़बड़ा जाए। पोखर मिललै, बुझला? अच्छा, पोखर। पोखर, हाँ, अहाँके हाँ। बाबा छथि ना तऽ बूढ़ गड़बड़ा भऽ गेलै, कनि भसिया। हाँ, हाँ। अहाँ नहि घुमल करू। आइए। एकटा आरो पोता के भेज देल करियौ। आ अच्छा, अब बाबू। दोसर पोता के भेज देल कर। अरे बुढ़बा, अहाँके बेटा जे अबै छल ने ओ ट्रेन में ओकरा बैठे- टांग टूटि गेलै, हेबे बैठल छै, देखै छियै। ओ पीछू पीछू आबै है, लेकिन ओकरा यहाँ नहि आबऽ देलियै। ए बुढ़बा, तऽ देखा, बजनिया के प्यास लगलै तऽ गेलै पोखर पास पानी पिए ला। बुझली? तऽ पानी पिए ला गेलै तऽ पोखर में से देखी की आवाज आ रहल है। की आवाज आबै? अरे पोखर में से बोलिया जे बोले बोले कू। हमर झुनझुना कहाँ है? बजबे नहीं करै। झुनझुना तऽ तरी में से बजैया बुझाइया। की करिए, ढोलक छूटि गेलै तऽ झुनझुना से काम चलाबे पड़े की। काले तरी में घुसेने छियै। अरे पोखर में से बोलिया जे बोले बोले ली तू बोलिया। पोखर में से बलिया जे बोले बोले तू बोलिया। अरे यहाँ से चल जो बजनिया, पोखर सूखी जाई तै। यहाँ से चलो बजनिया, पोखर सूखी पानी पिया दे एकरा। रुक, पानी दै छी, रुक। पानि देथु ने के। दादा, हाँ। आब तू नचा, हम गबै छियै। ए हमरा नहीं नाच नहीं हेतौ। चक्कर हमरा आब बूढ़ शरीर भए गेलो। पानी पी ली। बाप रे। पानी पी। हाँ हाँ। हाँ, ए पानी सब गिर गेलो नीचा। ला लो पी। दादा, पी लिए। हाँ। आब तू नचा। हम नहीं नचबो, हमरा नहीं नाच तू आबै। नचबा तब बुझाय। नहीं। नचियौ ना, तारो पुरान भेलिए। ए हमरा नहीं नाच आबै। नहीं। तू जे नाच देबा से हम केना दादा के सामने पोता के ए नाच तनी करब? चारू साल नहीं देब, नहीं नाचबै तऽ। अच्छा, एहिमे पहिले 1100 रुपैआ दियौ तो हम नाच के देखाय देब। आ दै छी अहाँ ना पहिले। दियौ। देख तऽ नाचू ना। देखतै। दै छी, रख। ए बौआ, हाँ। नाच तू। एक लाइन कने बचि गेलै, तू कर नाच दहन आउ। ए, हमरा नहीं नाचना, टांग टूटल हो। हल्के हल्के तू हिला दह। नहीं, हमरा टांग ले सुन। टूटल हो। तऽ बुझली तऽ फेर हाँ। पोखर में से बोली निकले, वहां से बेचारी चलि गेलै बझनिया तऽ। हाँ। गेलै नहिरा, गेलै अपना हाँ, माय के किस्सा दूरा पर सुना। के बारी खटखटेलकै। हाँ, किस्सा मैं तर सुना। गेलै, कहलकै मैं हमरा प्यास लागल हो, पानी हमरा पिया दे। हमरा सब गांव घर टोला पड़ोसा के लोग सब हमरा बझनिया कहै है, बुझली? फेर माइयो के देखियो, जो अपना कोख से जन्म देलकै बेटी के, उहो नहीं रखलकै, उहो एतऽ से भगा देलकै। कहलकै यहाँ से चलि जाओ बेटी, तोहर अंश हमरा पुतोह में लग जायत, हमर पुतोहो बाजिन भऽ जात, यहाँ हो जाओ। मैं की कहि रहल है से पहले सुन। की कहि रहल है? अगे यहाँ बासे चल जो गे बेटी, बाजिन हेतै पुतहुआ। यहाँ से चल जागे बेटी, बाजिन हेतै पुतहुआ। अगे यहाँ बासे चल जो गे बेटी, बाजिन हेतै पुतहुआ। यहाँ से चल जागे बेटी, बाजिन हेतै पुतहुआ। बुझला? हाँ। आब एते भऽ गेलै। नहीं। कहानी खत्म भऽ गेलै। बौआ के लेके तऽ नचेबे नहि केलकै या। ए कनी बौआ के ए बौआ के लऽ लके नाच जाय। हम नहि नचबै, तू नच, हमरा चक्कर आबै। लऽ पकड़। ए ठीक से लिया ना। रे बा। चल। ए टांग फेके। ए हवा लागि जेतै, छठी भेबे केले राते, ठीक से मुंह कान झाँप के रखियो। हवा लग जेतै, ठीक से नचा, ठीक है? हाँ। चल आबा, इधर आबा, नाचा, चल। नचियौ। ए गाना गा। अरे ऐना न अनली, अरे का कही ना अनली। आ कन दादियो के संगे धरल ने, उहो नचतै ना। हाँ, दादी। हाँ, हाँ। दादी सौतीन की करतै, दादियो के ए नचतै। दादियों के साथे। अरे ऐना न अनली, अरे का कही ना अनली, आ लाल बिहारिया भतार संगे की करे अइली, लाल बिहारिया भतार संगे की करे अइली, बाधैया मांगे नाना दी की करे अइली, बाधैया मांगे नाना दी की करे अइली। हो दादा। हाँ। ठीक से नचा ना चारे बगल। ये सुनू ना। हाँ। कहलिए कि हमरा सास के नचैयो ने, बड़ नीक नचै छथिन। हाँ, नाचतै। अच्छा, बढ़िया झूठ बजै छै। दादी के नचाबा ना, जल्दी नचाबा। ए बौआ, ए बौआ हंसे। अच्छा ठीक छै, नाच हंसतै। दै छी। कन देखिए छोरा की हो लाबा। बौआ हंसे। बाप रे बाप, एकदम छठिए रात, छठिए गाड़ी केना खुटखुट हँसै छौड़ा लग रहल है कोयला के तरह। अच्छा, साफ भऽ जेतै बच्चा। मैं है गोरा, बच्चा किया भऽ गेलै कारी? बाप सन के भेलै या पिरसियाम छै। अच्छा। बाप, हम पिरसियामे ने छियै, हमरे बेटा नहीं, पिरसियाम हमरा छै। बुझाए की हाँ। जै समय छौड़ा भेलै ना तो ओकर मायो रहे गरम, ओकर बापो रहे गरम, तऽ बच्चा जलि गेलै बीच में, ताहि दुआरे काला भऽ गेलै। नहीं हो दादा? एना हाँ, बजै हाँ। छियै। गुस्सा से गरम रहे ना। हाँ हाँ। झाँपियौ ना, हवा लागि जेतै, एना करियौ ना। चल आब दही जल्दी निछाड़। हाँ, निछाड़ दै छै, हमरा और गीत सुनै के पकड़ है। एकरा पकड़ जल्दी। आब जब तक एहिमे पैसा नहीं दी तब तक नहीं देबै। हाँ से बड़े ए गाड़ी दही गाड़ी। हाँ तऽ इधर आबा ना। हाँ। कनिया हम बजा दियै। बजाओ। बजाओ, बजाओ। नाच कर। हाँ, की कहली कह। ना, वो कहलिए कि जल्दी निछाड़ दही, नहीं तऽ चाउर आलू से कथी होय वाला? रुपया दही ना। निछाड़ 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 के नहीं एहिमे रुपया देबे नहीं कर, फोकटे में बैग ना में चल। बहुते पैसा में हे धऽ दै छी, हमरा बाद में दऽ देब। रख ना बटुआ तऽ रख ना, चिठिया छै। सबे तऽ नहीं धऽ देब, हमरा घर खर्चा रहत आरो से। देखियो ई मखनिया 100 रुपैया 100 से रुपया की से की हेतै? होतो गे? एते देते तोहर पोता मुइत देतो तऽ जहाज जेतो। 100 रुपया देखबै सौ छै। दे। लेउ तीन गो। अरे कम से इहो कम से कुछो पाँच नहीं होतै। हजार रुपया। 1000 के हमर ढोलक, तऽ 1000 के हमर ढोलक छुटि गेल टेम्पू कते में। भेलै? चार गो भेलै। चारे गो भले। चारि गो भेलै, ला ई पाँच गो भेलै। आ ई पाँच कान गो। में के निकाल। कान में तो का के पैर निकाल। में पायल हो, देखी एक नंबर चांदी के पायल हो, पायल कहीं निकाल। ओ वो ले ले, वो ले ले। निकाल। लोग पोता के खुशी में तऽ कथी कथी आ, लुटा आ, दे। देली, अब नाच करी तऽ पोता फेर के देब। जिंदगी रहतौ ना हाँ, तऽ दुनिया के होतो गहना जेवर रुपया पैसा हाँ, होतो जिंदगी भगवान के। पोता के जिंदगी देथिन, हम अहाँ सबके दम ना चलू। हो दादा, पैसा सब धर एहिमे समटा। अब कनी हंसनी खेलनी वाला कऽ दै छै की? हाँ हाँ हाँ। चल बौआ के हंसनी खेलनी बाहर जो जा, बौआ हंसनी खेलनी अंदर आ। ए, अहाँ तऽ उल्टे करै छी, हमर बच्चा काने लागत तऽ अहाँ सब तऽ हम दोसर कोइ हंसते, हमर बच्चा काने। बौआ के डैठ मुठ नजर गुजर बाहर जो, हंसनी खेलनी अंदर आ। बौआ के डैठ मुठ नजर गुजर बाहर जो, ए, कनी हमरो कऽ हंसनी देबै। खेलनी अंदर आ। कनी बौआ हमरो के कऽ दादी देबै। के हंसनी खेलनी अंदर जो। नहीं, बउआ के हंसनी खेलनी दादी के बाहर जो। हाँ, आ कन्नी खजनी अंदर आ। नहि तऽ हाँ। हमरा गुस्सा लगैत रहै जे ओइसे कहलियै। जा देखा छोरा मुइत देलकै दादा, हे पकड़ पकड़ पकड़। ला ला। हाँ, मुइत देलकै तऽ की हो गेलै? मुइत देलक ई हमरा शुद्ध कऽ देलक। आ गुस्सा शुद्ध देलकै। नहि होइ है, 6 महीना तक ले शुद्धे रहै है बच्चा। मोहब्बत आ मुते के छलै तऽ अपना दादी के गोदी में मुतित, अपना माय के गोदी में मुतित, ये हमरा गोदी में मुइत देलक। डर गेली अहाँ, डर गेली। छौड़ा के माय की देलकै? छौड़ा के ला ना पायल खोल के ला ना। नाच करियो ने, एकटा आरो सुनैयो ना, खाली नाच लेभी कर, पर। खाली नाचे करी। लेभी पर खाली छियै। ए, तोरे अंगना में रहबै कि और के अंगना जेबै? हट जेबै तऽ एको घंटा तऽ नहि भेल। दादा हो चल, आब नहि रोकबै। इमे चल भागल जाइ छै, ई सब नहि नाचतल। चल ई सब रख। गे मैया, भागल जाइ छै। पैसा रख, ले पकड़। अब हम सब जाइ छो बुझली, फिर दोसरो गांव जाय के है मांगे ले। एकटा और नहि गा देतै? ना जाय दोसर बेर होतो ना जाय पोता। बेर में। ना अब नहीं गेबो हम। गेबे दिल ना हमर फक फक करे है कमजोरी से। जाइ छी दादा हो। हाँ। एगो हेम पुष्पा खरीदी है, हाँ, सठौरा हाँ, के दवाई आ डाँड़ सेहो दर्द करे है, एगो तेखुन सेहो खरीदी है। हाँ, चमैया बुझला? से डाँड़ो जाता देबो जे आ सब। 10 मोलारिस्ट सेहो खरीदी है। हाँ। दादा के नहि पिया दै छियै दसमोला सुखल टेटाल जे भेल है दादा। दादा कथी पीते दादा, हैं? कोन बुढ़ारी में घी छौड़ा के दादी ले एगो बम पे स्टार स्टैंड के दे दिहन। हाँ चल चल निकल। ओ दुबरायल जाय। जाइ छौ की? जाओ जो जाओ, नाचते लिए ना, खाली निछाड़ लऽ लऽ के भाग गेलियै, तनिये नाचलियै।